साधारण आदमी छी तऽ पैदले मार्च छै। नहि, एकर जनता से तऽ बड़ खुशी। नरेंद्र मोदी आबि रहल है, ताहि लऽ के जते दू नंबर प्रदेशके आदमी सब ई सब खुशहालिए मनबै। तेहन समस्या नाम किछु नहि है। शांति सुरक्षाके व्यवस्था बढ़िआँ कयने छै, जे बढ़िआँ जगह जनकपुरके सफल बना के देतै से भरोसा ही एक जनता सबके। 2 दिन से मोदी का इंतजार कर रहे हैं। पूरे मोदी से जैसे मैं बैठल छी, मोदी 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 करै छियै। We want Modi. Want Modi. नगरपालिका के ड्रेस है। सबके फोटो केना खींचै छौ? रिकॉर्डिंग दिखाओ। अहिले जनकपुरमा दुवै नेपाल र भारतका प्रधानमन्त्रीले जानकी मन्दिरमा आएर पनि र उहाँहरू आजै जानकी मन्दिरको पूजा सम्पन्न पश्चात भारतीय प्रधानमन्त्री नरेन्द्र मोदी यहाँको जुन नागरिक अभिनन्दन कार्यक्रम आयोजन खुद के छ भाइ तिमी? हाँ? उता बस। एक बार पाँच नहीं जाता हो, हमरा से बात करवा ना, आई आई बात करवा। रिकॉर्ड। हजुर सर। ए भैया बैठ तेरे यार। मैले मैले प्रेस ज्याकेट लगाएँ नि क्या। हाँ सञ्जय भाइ, मैले मात्रै लाउनु पाएँ। हाँ जस्तो रक्षा मन्त्री मन्त्री जानकी मन्दिर चल, रक्षा मन्त्री जानकी मन्दिर, रक्षा मन्त्री जानकी मन्दिर, जानकी मन्दिरमा लाइन लाग्यो ल। रक्षा मंत्री दाइ, रक्षा मंत्री आइपुग्यो। ना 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 बेला ना राजमा को हम संग नहीं खाऊं, राजमा को नहीं खाऊं बिलों वाला, राजमा हम संग नहीं खाऊं बिलों वाला। वो आइल बाबा भित्रैबाट गर्ने कि भन्दैछ, पिटिसी भित्रैबाट गर्ने कि लाइभ त्यहाँ अब घरै ज्यामर त्यहाँबाट नि लाइभ गर्नु मिल्छ, त्यही गरौँ। तर ज्यामर चलायो भने त घरमा पनि चलायो। कसलाई सोध्ने ज्यामर चलाउनु? ज्यामर त पुरै सिटीमा चलाउँदैन होला है, एउटा एरिया भन्नु छैन, त्यो सोध्ने कुरा पनि हेर्नु पाइहाल्छ सोध्नु त। प्रेसलाई त्यो लाइभ गर्न त दिनु पऱ्यो नि। त्यसो मैले त्यो उसलाई सोधिहाल्छ, एभिन्यूलाई। त्यसलाई छिर्न दियो त्यहाँ एयरपोर्टमा। भन्यो त कि भित्र जान त मलाई थाहा छ। अब एनएस आज त बिहान बिहान 6 बजे हम इन्फॉर्म अपने को यहाँसम्म आउन दिनु पऱ्यो उहाँहरूलाई। कतिको यो प्रेस हुन्छ किनभने नजिकबाटै दिनु पऱ्यो है। त्यो भनेपछि तपाईँहरू पनि अहिले दाइ कहाँ कति बेला बेला 12 बिघामा 12 बिघामा कति बेला ए लट्ठी चार्ज हो। ए ईश्वर दाइ पनि लट्ठी चार्ज ल ल ल ल वो वीडियो लिया नहीं अपना नहीं वीडियो पहले बहुत सामान स्पेस चाहिन्छ नि त मुभ गर्ने। अरू मान्छेले चाहिएन लगाउनु त्यो हिसाबमा। अँ भन्नु न फेरि हट। अब यो पहिले चाहिँ सर आफ्नो त्यसले आफै सर स्वागत करते सम्बोधन करते माइक हटाऊ माइक हटाऊ माइक हटाऊ माइक हटाऊ माइक हटाऊ। अखन अपने सब देख रहल छी, हम जानकी मंदिर के प्रांगण में छी। आ जानकी मंदिर के प्रांगण में जेना अपने सब देख पाबि रहल है कि सुरक्षा व्यवस्था बहुत कड़ा नजर आबि रहल छै। एतऽ तीनू सुरक्षा निकाय, तीनू एक्चुअली चारू कहल जाय, किएक तऽ एतऽ भारतीय सुरक्षा निकायके सेहो उपस्थिति छै। एतऽ सशस्त्र प्रहरी, जनपद प्रहरी आ सेनाके बहुत नीक उपस्थिति नजर आबि रहल छै। एतऽके सुरक्षा व्यवस्था पूरा सेनाके हाथमे छै। भारतीय सुरक्षाकर्मी सेहो ओहिमे सहयोग कऽ रहल छथि। दुनूके सहयोगसँ ई सुरक्षा व्यवस्था अखन पूरा कड़ा बनायल गेल छै। अभी देख रहल बहुत कम एक्सेस देल गेल छै, बहुत कम लोकके एतऽ भीतर अबैके अलाउ करल गेल छै, जाहिमे कि मीडियाके एतऽ किएक तऽ प्रधानमंत्री नरेंद्र मोदी आ के.पी. शर्मा ओली ई बस जेकि जनकपुर अयोध्याके लागि आइ उद्घाटन होबेके छै, तकरा उद्घाटन करतैके लेल मंच बनायल गेल छै। आ एतऽ प्रेसके छोट सिन ब्रीफिंग सेहो ओसब एहि बसके बारेमे, अयोध्या जनकपुरके नाताके बारेमे सेहो करथिन। अखन जे देख रहल हेबै मूल द्वार, जानकी मंदिर के मूल द्वार जे छै जे सजायल गेल छै, आ एतऽ रेड कार्पेट बिछायल गेल छै। एतऽ है अपनेके प्रधानमंत्री नरेंद्र मोदी के गाड़ी लगतै, आ एतऽ है प्रधानमंत्री नरेंद्र मोदी अयथिन, आ एतऽ दुनू देशके प्रधानमंत्री हाथ मिलौथिन, आ एतऽ है स्वागत हेतै नरेंद्र मोदी के के.पी. शर्मा ओली के द्वारा। आ एतऽ है नेपाली प्रधानमंत्री भारतीय प्रधानमंत्री के भीतर लऽ कऽ जेथिन। आ अखन के अवस्था जनकपुर के जानकी मंदिर के बहुत सुरक्षा के दृष्टिकोण से प्रबल रहल छै आ मजबूत सुरक्षा देखाइ देल छै। अलिकति अलिकति ओ दाइ no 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 PM अलिकति अगाडि ल्याउनु तपाईँको, नत्र फ्याक्ट्री बेसी। एकछिन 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 ओ दाइ मरा दाइ मरा दाइ सर मरा दाइ He will not do that. He'll just walk away. He's not like Modi. He's like, Modi is very friendly. Yeah, he just waits to join us. तर पिएमले गर्दा हामी छिर्न पाएको यहाँ फेरि। हो नि, हो नि। यस्तो स्टाइलमा। But he is very well known with the people over here. Oh sir, आयो, बल्ल बल्ल आयो भन्नु पर्ला, बल्ल बल्ल आउनु त आयो। त्यो तपाईँको माइक गरेर खानु नि, फेरि हाम्रो कम्युनिकेसन सुरु 11 बजी पहिले 10 10:15 कतिको प्रब्लम हुन्छ, प्रायः ऊपर होइन। इस मोदी डायरेक्टली होते होते फर्स्ट टाइम नहीं, मुख्यमंत्री नहीं, मुख्यमंत्री उधर प्रोटोकॉल के हिसाब से मुख्यमंत्री एयरपोर्ट में रिसीव करेंगे और प्राइम मिनिस्टर इधर आएंगे। Black jacket, black jacket front में खिच्ला मुख्यमन्त्री। कहाँ देख्छ यस्तो यस्तो भिड हो, देखिँदै देखिँदैन। पिएम आइरहेको छ। सब आ जाएगा। ये मार्ग के अंदर एकदमै पेट लाग्यो। मैं हाँ अभी कर लो, जैसे मैं आऊँगा एक बार हटा। फोन किन आउनु मारेको अगाडि ल पर्छ फेरि डर लागिसक्यो। मैले मैले Come on, man. This is kurta पायजामामा टोपी लगाएको छ। यो फोटो पनि उनीकै हो। यो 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 नेपाल सेक्युरिटी, नेपाल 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 यो यो नेपाल ए tall, they are with black coat. Nepalese are with grey, little grey. त्यो अगाडि फेरि तल यति हलिरहेको छ, फेरि छेक्दियो। जानु कुर्सी ए ल त्यो त गरिहाल्छ, भिआइपी भिजिटमा हुने। होला जानकी टेम्पलमा छौँ, एउटा पास सेम टाइममा सबै यहाँबाट आएको नेपाल। होइन होइन, यस्तो हो, सबै माननीयहरूलाई चाहिँ सर्टेन ल्याउनलाई चाहिँ त्यही व्यवस्था। हेलो अँ राम अहिले त छुट्दै छ त। मेरो ट्विटर हेर्दा एउटा बस हाल्छ, मेरो ट्विटर फ्ल्यागिङ अफ मोदी र ओलीले घोषणा हुन्छ यहाँ भाषण। ठीक है। प्रदेश पकड़ माला लटकैने माला पहिरते कि नहीं पहिरते ठेकान नहीं है। पहरावा देते कि नहीं माला अथी कहीं होते चेक होते कि नहीं होता। हाँ यही चेक सबके चेक कर दिया था। उहाँको र उहाँको जस्ट सामने सामने दुईजनाको सेम छ। उहाँको पनि सारी पेट्रोल निकल के चल जाएंगे। उता जान्छ पछाडि जान्छ गाडी। अलिकति अलिकति माथि। आ गए एक मिनट सदन माइक रोलिंग रोलिंग। लैंड रोवर में आएगा ना? लैंड रोवर, लैंड रोवर है। रेंज रोवर है। अरे भाई क्या कर रहा है? अरे इसमें बहुत बुरा था। आगे बैठा है। भैया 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 रुके। भारत के प्रधानमंत्री नरेंद्र मोदी का नेपाल आगमन और यात्रा के पहले चरण में यहाँ जानकी मंदिर में मंत्रोच्चार के धार्मिक पूजा किया गया। प्रधानमंत्री की यात्रा बड़े मायनों में सर वो नहीं रही ये सिर्फ राजनीतिक यात्रा नहीं किया जाए बल्कि सामाजिक, सांस्कृतिक और धार्मिक आयाम इस यात्रा के उसके अपने मायने निकाले जाए और ढंग में यात्रा किसी सब दोनों की मुलाकात जानकी मंदिर के बाहर प्रधानमंत्री का स्वागत किया और यहाँ उनके स्वागत की तैयारियाँ की गई। प्रधानमंत्री ने इस यात्रा को राजनीतिक यात्रा ही सिर्फ नहीं रहने दिया है बल्कि इस यात्रा के अपने सामाजिक लेकिन वो सहयोग आज बनकर सामने आया है। प्रधानमंत्री पूजा अर्चना के लिए जाते हैं और यहाँ प्रधानमंत्री ने राजनीतिक यात्रा है जिस तरह से प्रधानमंत्री का यहाँ स्वागत स्वागत किया इस समय जनकपुर के और भी और खास तौर पर हर नेपाल संबंध नहीं बता दोनों देशों के रिश्तों में आई नहीं जा रहा है बार जो सामाजिक सांस्कृतिक धार्मिक संबंध है यात्रा की एलडी त्यो काटेर पास गर ल मलाई। चेली खिचेर के काठमाडौँ बसी खिचा हो र? यस्तो हुन्छ चेली खिचेर। मेरा टेंशन ना करती आप जाम का पूरा नया यहाँ से मैले यसरी बसेँ, अब तिमी पनि बस, अगाडि बस्नु, बस्छ घुराएन, पल्टी मारेर बस्छु। एकछिन पछाडि फोन गर्नु, 10 मिनट पछाडि, 10 मिनट पछाडि। एरिया तपाईँहरूलाई खोइ छुट्याएको छ हेर्नु। अगाडि नहोए त्यसपछि मात्रै यतापट्टि आउँछ। अलिकति side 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 side. होइन बाबु, यहाँ पे दिया गया। Excuse me. Hello. Hello. Come back here. Hello, Prime Minister. Hello, Prime Minister. Excuse me, Prime Minister. नमस्कार। Namaskar, namaskar and good afternoon to all of you. We have among us His Excellency Prime Minister of India, Sri Narendra Modi, and the Right Honorable Prime Minister of Nepal, Mr. K.P. Sharma Oli. Both the governments have decided to launch Ramayan circuit for jointly developing places associated with the Lord Rama and Mother Sita in both the countries with a view to promoting religious and cultural tourism. This special ceremony is to officially announce the joint launch of the Ramayan circuit by Prime Ministers of both the countries. May I now have the honor to invite His Excellency Prime Minister of India, Sri Narendra Modi, for his remarks. Sir, you have the floor. अहिले अब यहाँ जानकी मन्दिरको प्राङ्गणमा राखिएको मञ्चमा सम्बोधन गर्न भारतीय प्रधानमन्त्री नरेन्द्र मोदी आइसक्नु भएको छ। आज मेरा सौभाग्य है कि एकादशी के पावन पर्व पर माता जानकी के चरणों में आने का सौभाग्य मिला। भारत का पहला प्रधानमंत्री आज जनकपुर में राजा जनक को, माता जानकी को प्रणाम करने का सौभाग्य प्राप्त हुआ है। और ये भी ऐतिहासिक पल है कि नेपाल के आदरणीय प्रधानमंत्री और मेरे भाई साहब आदरणीय कोहली जी स्वयं काठमांडू से यहाँ आए, मेरा स्वागत सम्मान किया और माता जानकी के दर्शन के लिए उत्तम प्रबंध किया। मैं नेपाल सरकार का राज्य सरकार का, नगर सरकार का और स्वयं आदरणीय प्रधानमंत्री जी का अंतःकरण पूर्वक आभार मानता हूं। ये स्वागत सम्मान निमित्त शायद देश के प्रधानमंत्री के रूप में मैं हूं, लेकिन नेपाल ने जो सम्मान स्वागत दिया है वो हजारों वर्ष की हमारी परंपरा का सम्मान है। ये 125 करोड़ हिंदुस्तानियों का सम्मान है। और आज मुझे खुशी है कि आदरणीय प्रधानमंत्री कोहली जी के साथ, जबकि सारी दुनिया में टूरिज्म तेज गति से विकसित हो रहा है, सबसे ज्यादा ग्रोथ आज टूरिज्म का है। रामायण सर्किट दोनों देशों के करोड़ों यात्रियों के लिए ये यात्रा की एक बहुत बड़ी मिसाल है। हम दोनों देश मिलकर के रामायण सर्किट के भ्रमण के लिए आगे की योजना के लिए आज प्रारंभ कर रहे हैं। मेरे लिए आज खुशी है कि जिस उत्तर प्रदेश ने, जिस बनारस ने मुझे सांसद बनाया, 125 करोड़ देशवासियों ने मुझे प्रधानमंत्री बनाया और सदियों से अयोध्या और जनकपुर का नाता अटूट है, अविस्मरणीय है। आज जनकपुर अयोध्या सीधी बस सेवा का प्रारंभ हो रहा है। मैं इसके लिए भी आदरणीय प्रधानमंत्री जी का, प्रशासन का हृदय से आभार व्यक्त करता हूं। और भविष्य में आर्थिक विकास के लिए हमारे सांस्कृतिक संबंधों को और ताकत देने के लिए, हमारे पीपल टू पीपल कांटेक्ट के लिए ये एक नई धरोहर के रूप में आगे रास्ता प्रशस्त करेंगे। मैं फिर एक बार स्वयं प्रधानमंत्री जी का यहाँ आना, मेरा स्वागत करना, सम्मान करना, मैं हृदयपूर्वक आदरणीय प्रधानमंत्री जी का, नेपाल सरकार का, राज्य सरकार का, नगर सरकार का आदरपूर्वक अभिनंदन करता हूँ। Thank you very much, Your Excellency, Prime Minister of India. Now I have the honor to request the Right Honorable Prime Minister of Nepal, Mr. K.P. Sharma Oli, for his brief remarks. Bharat का प्रधानमंत्री यहाँ उपस्थित हुनुभएका प्रदेश प्रमुख, प्रदेशका मुख्यमन्त्री लगायत सम्पूर्ण महानुभावहरू र खास गरी भारतबाट सम्माननीय प्रधानमन्त्रीज्यूसँगै यस भ्रमणमा आउनुभएका भ्रमण दलका अतिथि सदस्य महानुभावहरू, सबभन्दा पहिले त म सम्माननीय प्रधानमन्त्री नरेन्द्र मोदीज्यूलाई नेपालमा र जानकी जन्मभूमि, जनकभूमि, पुण्यभूमि यस पवित्र पावन स्थलमा नेपाल सरकारको तर्फबाट, प्रदेश सरकारको तर्फबाट, नगरको तर्फबाट र सिँगै नेपाली जनताको तर्फबाट हार्दिक स्वागत अभिवादन गर्न चाहन्छु। हामी खुसी भएका छौँ, जनकपुर खुसी भएको छ। हाम्रो आउने जाने क्रम ऐतिहासिक आउने जाने क्रम हो। जनकको समयदेखि, विद्वानहरूका शास्त्रार्थका समयदेखि, राम लक्ष्मण आउँदादेखि, धनुष भङ्ग गरिँदादेखि, स्वयंवरदेखि विवाह, राम जानकी विवाहसम्म अहिलेसम्म पनि हाम्रो त्यो चलन छ, परम्परा छ। अयोध्याबाट बरात आउँछ र यहाँबाट जानकी विदा गरेर पठाइन्छ हरेक साल। यस परम्परालाई हामीले कायम राखेका छौँ। आज भारतीय प्रधानमन्त्री सम्माननीय नरेन्द्र मोदीजी त्यस परम्पराको एउटा सिलसिलालाई माथि उठाउन र महत्त्व दिनका लागि यस पवित्र भूमिमा आउनुभएको छ। यसले हामी दुई देशका बीचको परम्परागत मैत्री सम्बन्ध, सांस्कृतिक सम्बन्ध, धार्मिक र आस्थागत सम्बन्ध, अनेक सामाजिक सम्बन्धहरूलाई प्रतिबिम्बित गर्दछ। हामी जनकपुर भन्ने बित्तिकै सीता सम्झिन्छौँ, शिवको धनुष सम्झिन्छौँ, शिवको धनुष भाँचिएको सम्झिन्छौँ। विद्वान र शास्त्रार्थ र शास्त्रार्थ दुवैमा, शस्त्र शास्त्र दुवैमा पारङ्गत परशुरामलाई सम्झिन्छौँ, जो बञ्चर बोकेर दुनियाँमा अत्याचारीहरूका विरुद्ध लड्दै के बल्कर गार्गी जस्ता विद्वान र विदुषीहरूलाई स्मरण गर्छौँ। जति बेला दुनियाँमा अन्धकार थियो ज्ञानको हिसाबले, त्यस बेला यहाँ शास्त्रार्थ, शास्त्रको बारेमा, दर्शनको बारेमा, धरतीको बारेमा, जीवको बारेमा, सृष्टिको बारेमा, विनाशको बारेमा, यी सबका बारेमा छलफलहरू र यस ठाउँलाई ज्ञानभूमि, तपोभूमि भनेर बुझिन्थ्यो र यो वास्तवमा ज्ञानभूमिको रूपमा थियो र यहाँ अनेक विद्वानहरू पैदा भएका थिए। यस भूमिबाट अब हामी यस भूमिको कुरा गर्ने बित्तिकै हामी धनुष भङ्ग भएको धनुषाधाम या धनुषालाई सम्झिन्छौँ। जनकपुर भन्ने बित्तिकै, राम जानकीको कुरा आउने बित्तिकै गुरु वाल्मीकिको सम्झना आउँछ, वाल्मीकि आश्रमको सम्झना आउँछ, लवकुश हुर्किएको खेलेको ठाउँको सम्झना आउँछ र सीताले आफ्नो उत्तरार्धमा, जीवनको उत्तरार्धमा बिताएका समयहरू, तिनीहरूको सम्झना आउँछ। अर्थात् हामी पवित्र रामायण सर्कलको आज चर्चा गरिरहेका छौँ र रामायण सर्कललाई धनुषाधाम, यो जनकपुर, वाल्मीकि आश्रम लगायतलाई जोडेर बृहत् रामायण सर्किट, रामायण सम्बन्धी अवधारणा, जहाँ राम सीताको समग्र जीवन चक्र जोडिएको छ, त्यसलाई विकास गर्न चाहन्छ। त्यसै अनुरूप आज हामी जनकपुरबाट नेपाल भारत मैत्री बस सेवा जनकपुर अयोध्या जनकपुर यहाँ तपाईँ हाम्रो अगाडि तयार छ, यसको शुभारम्भ गर्दैछु। यसपछि बृहत् जनकपुर सर्किटको विकास कसरी गर्ने त्यस कामलाई हामी अगाडि बढाउँछौँ। यसअघि पनि विभिन्न समयमा विभिन्न सहमतिहरू भएका छन्, सम्झौताहरू भएका छन्, तर काममा विलम्ब भएको छ। म आग्रह गर्न चाहन्छु, अब काममा विलम्ब होइन, हामीसँग विलम्ब गर्ने समय छैन। हामी 21औं शताब्दीमा छौँ। त्यसकारण अब विलम्ब नगरिकन हामी अगाडि बढाउँछौँ। आज अहिले यति बेला म अरू कुनै सन्दर्भहरूमा जान उचित ठान्दिनँ। आज खुसीको कुरा हो कि हामी पवित्र जनकपुर, जानकी जन्मभूमि, राम र सीताको भेटघाट भएको ठाउँ, स्वयंवर भएको ठाउँ, विवाह भएको ठाउँ, सीताले जन्म लिएको ठाउँ, यो पवित्र ज्ञानभूमिमा आज भारतका सम्माननीय प्रधानमन्त्री नरेन्द्र मोदीजी आउनुभएको छ। खुसी व्यक्त गर्न चाहन्छु र फेरि पनि हामी सबैको तर्फबाट म प्रधानमन्त्रीज्यूलाई हार्दिक स्वागत गर्न चाहन्छु नेपालमा र यस जनकपुरमा। र अब यसपछि हामी अरू कार्यक्रमहरूतर्फ अगाडि बढ्नेछौँ। हामीलाई थाहा छ हामीसँग समय धेरै छैन। हामी 12 बिघामा नागरिक अभिनन्दनको भव्य तयारी गरिरहेका छौँ र यस सर्किटको सम्बन्धमा हामी काम अगाडि बढाउनेछौँ र अहिले त्यसको एउटा सङ्केत स्वरूप, हाम्रो मित्रताको सङ्केत स्वरूप, हाम्रो आवागमनको अब प्रधानमन्त्री स्तरमा मात्रै होइन, जनस्तरमा पनि लगातारका आवागमनहरू भइरहन्छन्। यसका निम्ति हामी बस सेवा पनि सुरु गर्दैछौँ, यसको पनि हामी उद्घाटन गर्दैछौँ। यसर्थ म खुसी व्यक्त गर्न चाहन्छु, धन्यवाद भन्न चाहन्छु मित्र नरेन्द्र मोदीज्यूलाई हार्दिक स्वागत गर्न चाहन्छु, उहाँको सिँगै टिमलाई पनि हार्दिक स्वागत। I thank the Right Honorable Prime Minister, sir, for his inspiring speech. May I now request both the Prime Minister to jointly flag off the first bus service from Janakpur to Ayodhya. अगाडिबाट मान्छे गइसकेको छ नि। Thank you, dear Excellencies. I now announce the end of Ramayana Circuit launching ceremony. ए अगाडिबाट हट्नु न।